नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। बीतल राति मंगल के 12 बजे करीब में पेट्रोल भराबऽ के क्रम में अचानक से अज्ञात व्यक्ति 3टा मोटरसाइकिल से अबै छै और एकटा बकचौरा के आ एकटा जनकपुर के पुल चौक के व्यक्ति पेट्रोल भरबै छै आ ओहिठाम किछु अज्ञात व्यक्ति आबि कऽ अचानक से जे छै से झगड़ा कऽ कऽ खुखरी प्रहार कऽ कऽ घायते बना देल जाइ छै। ई कही तऽ नया बात नहि अछि। अखन विशेष कऽ कऽ कहबै तऽ मध्य प्रदेश में अथवा धनुषा जिला के मात्रे रही घटना। ई घटना अखन देखल जाय तऽ समग्र नेपाल में अखन कतौ आदमी सब प्रेम में लड़की सबके बहला फुसला कऽ ओकर बाद जे छै से हुनका सबके अचानक से देह में आगि लगा देल जाइ छै। अखन विशेष कऽ कऽ बात करबै अगर धनुषा जिला में तऽ अखन एकटा एहन घटना सेहो छै जे अखन देखलहुँ महिला के लाश जे छै से पहिचान होबऽ नहि सकल छै कि हुनकर घर कहाँ छै, कहाँ के ओ छथिन। अखन देखलहुँ हुनकर ओहि डेथ बॉडी जे छै से अखनो ओहि अस्पताल में पड़ले छै। अखन बातचीत करब जे राति में जे घटना ई घटल अछि, ई घटना एकटा बहुत देखल जाय तऽ ई अराजकता टाइप के जिनका अगर जखन इच्छा भेलै ओ आदमी अखन घटना घटा सकैत अछि। एहिसँ आदमी असुरक्षित जे छै से महसूस कऽ रहल छै। किएक तऽ जे पेट्रोल भराबऽ के क्रम में अचानक से अनाइ पर्सनल की रेसिपी छै ओहो जानकारी नहि छै। पीड़ित के बात अनुसार जेनाकि अचानक से हमसब पेट्रोल भरबै छलै, अचानक से 3टा व्यक्ति 3टा मोटरसाइकिल में अबै छै, डायरेक्ट डिस्कस कऽ कऽ आ खुखरी जे छै से प्रहार कऽ दै छै हुनका हाथ में और माथ में जे छै से काटि देल जाइ छै। हुनकर जान भी जा सकै छलै। एतेक प्रहरी प्रशासन छै, हरेक चौक चौक पर प्रहरी सब छै, लेकिन आखिर ई घटना से एकटा आदमी के जे छै से डर भय जे छै से आदमी के मन में भऽ गेल छै। आदमी कतौ सुरक्षित नहि छै। एतेक छोट जनकपुर छै, हरेक चौक में अखन प्रहरी देखबै तऽ गस्ती में खटल रहै छै, मोबाइल चोरी खटल रहै छै, लेकिन हुनका सबके ध्यान आकर्षण नहि होइ छै। किएक तऽ इहो चीज कहि सकै छियै कि जनकपुर मात्रे शायद जे ई रिंग रोड भरि मात्र जनकपुर छै, शायद जनकपुर पहाड़ बुझलिया से आगा जाइ छै ओ शायद जनकपुर में नहि अबै छै। लेकिन अपने सबके अवगत करा दी जे भात फटेनी छै ओतऽ तक जनकपुर छै, लेकिन ओहि तरफ जे छै से प्रहरी प्रशासन सबके ध्यान आकर्षण नहि होइत अछि। बारम्बार ई घटना से आदमी जे छै से भयभीत भऽ रहल छै। अखन ई घटना के विषय में हमसब पीड़ित पक्ष से बातचीत मतलब केने छी, ओ अपने सबके देखाबऽ के प्रयास करब। अखन ओ सब दुनू गोटे काव्या अस्पताल में भरना छथिन, हुनका सबके अखन जे छै से इलाज भऽ रहल छै। की कहब छै हुनका सबके से अपने सबके जानकारी करायब। तऽ ओ आदमीके चिन्ह सकलियै? नहि चिन्ह सकलियै, हम तऽ बचा कऽ लऽ एली से बहुत। के आदमी रहे लगभग? 3 आदमी रहे, ओकरा पकड़ि लेलक। कथी से आयल छलै? सब बाइके से रहे, सब आरो आदमी सब रहे, 3 आदमी रहे, ओकरा पकड़ि लेलक। ओकरा सबके जखन एलै तऽ केहन अवस्थामे ओ सब एलै, जे एकटा हाव भाव केहन देखलियै? नहि ध्यान दऽ सकलियै, लेकिन अबिते मतलब झगड़ा करऽ लगलै कि ओ सब तेहने हिसाब। अहीं सब पर टारगेट कहाँ रहे? अहीं सब रही? से नहि कहि सकब हम। अहाँ सब किछु नहि बजलियै तैयो डायरेक्ट? जी, हमसब कुछो नहि बाजल छी। हमरा सबके अहाँ सब पेट्रोल लऽ कऽ लऽ लेने रही कि साइडमे छलै? पेट्रोल लऽ कऽ ओकर पेमेंट कऽ देने रही, पेट्रोल धरिते रही कि ओ सब तभी वही टाइममे आ गेल रहै। आ डायरेक्ट अयलाके बादमे? हँ, अयलाके बाद ओ तऽ मारि मतलब अथी कऽ देलकै। तऽ दोकानवला से नहि भऽ कऽ अहीं सब संगे डायरेक्ट? हँ, हमरे सब। की नाम छै? हमर नाम सुमन झा। की भेल छलै अहाँ संगे घटना? हमरा सबके घटना किछु नहि रहै, हमसब समझ नहि गेलियै, तकर अचानक से हमला भऽ गेलै। पेट्रोल पंप की काज से गेल छलियै? पेट्रोल करी लऽ लै छी जे मतलब टाइम लागि भऽ गेल, पेट्रोल कम भऽ गेलै, कहलियै लए कऽ आब जाइ से गेलियै, लेकिन एखन तेसरे रहै माहौल। किनका अहाँ पर, किनका पर शंका अहाँके बुझाइए अपना? हम देखबे नहि केलियै कि हमरा तऽ हम 2 आदमी छलियै, दुनू आदमीके एगो हमरा बचा कऽ। की नाम छै अहाँके? अनिल कुमार झा। हुनकर के लगबै अखन जे पीड़ित छथिन? पीड़ित हुनकर एकटा मामा। मामा लग। की भेल छलै, अहाँ से केना जानकारी पड़लै? हमरा सबके दिनमे 12 बजे जानकारी भेलै चीजके बारेमे। हमर बहिन फोन केलकै जे एना ई घटना भेलै, जे एना बस एतबे। की बुझा रहल यऽ अहाँके? हमरा बुझा रहल जे रातिमे एकरा सबके ई सब कानून गेलै एहिठाम, एकरा से कहबके अनुसार जे पेट्रोल पंप पर पेट्रोल भरबाबऽ गेल रही, ताबतमे ओहो सब पेट्रोल भरबाबऽ एलै, दुनूमे हल्का डिस्कस भेलै, तऽ ओ सब ऑलरेडी कुकरी तुकरी हाथेमे लेने रहै। डिस्कस किया कारण चिन्ह जान छलै? चिन्ह जाने छलै, तेले भरबऽ कालमे भेल हेतै आगाँ पाछाँ कहीं डिस्कस। आब ओतऽ तऽ हम रहियै नहि, जे सुनबै तही आधारसँ कहै छी। आब एहिसँ कते असुरक्षित महसूस कऽ रहल छी अहाँ सब? असुरक्षित आओर असुरक्षित भेलै नहि, मानि कऽ चलू रातिमे एहन घटना भेलै, आदमीके दबिया कुकरी लऽ कऽ चलै छै। कए बजेके घटना छै? ई लगभग लगभग 12-1 बजेके बीचमे। प्रहरी की कहलथि हन? प्रहरीके एकटा गाड़ी छथिन रखने घेर कऽ, दोसर गाड़ीके फोटो तोटो कतऽ कतऽसँ उपलब्ध केना केना छै, प्रहरियो लगमे छै आओर किछु हमरो सबके आदमी लगमे छै, ओहि आदमी सबके फोटो तोटो छै उपलब्ध। आब ओ आदमी सबके लिए अथी हुए तहन ने। आब अहाँ सबके की मांग छै? प्रहरी से की कह चाहबै? प्रहरी से की कह चाहबै जे कानून बमोजिम होइ छै गिरफ्तार कयल जाय, पेशेंटके एहिठमा जे जेना जे छै से उपचारके लेल व्यवस्था कयल जाय, सएह ने। तहिना सुनौ पीड़ित पक्ष के बात। अखन ओ सब डेरा सेहो गेल छथिन बहुतेक ज्यादा, कियाक तऽ जे हुनका सबके ई डर लागि रहल छनि कि हमरा सबके एहन देखल जाय तऽ कोनो प्रकार के दुश्मनी नहि छल, लेकिन आब एतेक डर लागि रहल अइ जे हमसब एकदम असहज महसूस कऽ रहल छी। तऽ अखन जे एकटा जेनाकि जिला में अखन जे बाइक पकड़ायल छै राति में घटना के क्रम में 020 5 7 4 4 1 4 0 नंबर के KTM छै मोटरसाइकिल में लिखल, ई बाइक अखन पकड़ायल छै। ओना अखन जे राति में घटना के क्रम में जे व्यक्ति सब छलै ओ अखन तक फरारे छै, दूटा मोटरसाइकिल सेहो फरार छै। लेकिन एहि बेर धनुषा जिला प्रहरी के कमती में सक्रिय होनाइ जरूरी छै। जब बाइक भेट चुकल छै, जब नेपाली नंबर के बाइक छै तो क्षणिक काल में जे छै से ओ पता लागि सकै छै बाइक के जे किनकर ओ बाइक छै, संचालक के छै। तऽ ओ चीज अखन मे कहबै तऽ देखल जाय तऽ ढिलाइ कऽ चुकल छै धनुषा जिला प्रहरी। एहिमे कमती में ध्यान आकर्षण हुनका पुगै। आ जनकपुर में आदमी जे असहज महसूस कऽ रहल छै, विशेष कऽ धनुषा जिला में, मतौरी जिला में, समग्र में कहबै तऽ अखन मध्य प्रदेश में कतौ जे छै से आदमी सुरक्षित नहि छै। किनका संगे कखन रिस्वी निकलतै, कखन किनका संगे कोन घटना घटतै। आदमी बाइक चलबै छै ओहू ठाम में जे छै से आदमी एकटा रिक्शे लऽ कऽ जे घर से बाहर निकलै छै, साँझ के समय में हम घर नीकसँ जायब कि नहि जायब, अति असहज महसूस आदमी करै छै घर से लऽ कऽ बाट धरि। तऽ एहिमे कमती में संबंधित निकाय के ध्यान आकर्षण, एहन एहन जे गलती करऽ वाला सबके कड़ा से कड़ा कमती में सजाय होय। अखन के लेल विदा लेब, नमस्कार।